नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके लेल लऽ के आयल छी नौमाके मैथिलीके अध्यायके नाम आओर लेखकके नाम। तऽ चलू बिना समय गवाबैत शुरू करै छी। पहिला चैप्टरके नाम अछि मैथिलीक लिपिक संरक्षण, जकर लेखक अछि डॉक्टर उमेश मिश्र। दोसर चैप्टर अछि मधुरमणि, जकर लेखक अछि डॉक्टर कैंचीनाथ झा। तेसर चैप्टर अछि प्रवासी मैथिल समाज, जकर लेखक अछि लक्ष्मीपति सिंह। तेसर चैप्टर अछि महाराज लक्ष्मीश्वर सिंह, जकर लेखक अछि जयदेव मिश्र। पाँचमा चैप्टर अछि भदरी, जकर लेखक अछि लक्ष्मीनाथ बैजरुआ, जकर उपनाम अछि आशुतोष झा। छठा चैप्टर अछि लोकतंत्रमे बौद्धिक जनक भूमिका, जकर लेखक अछि उमानाथ झा। सातमा चैप्टर अछि साहित्यमे प्रायोगिक वास्तविकता, जकर लेखक अछि आनंद मिश्र। आठमा चैप्टर अछि अपारजिता, जकर लेखक अछि राजकमल चौधरी। नौमा चैप्टर अहाँके अछि इनकिलाब, जकर लेखक अछि जीवनकांत। दसमा चैप्टर अछि लोरिक, जकर लेखक अछि प्रफुल्ल कुमार सिंह। ई छल अहाँके गद्य खंडक लेखकके आओर अध्यायके नाम। आब आबै छी पद खंडक लेखक आओर अध्यायके नाम। तऽ पहिला चैप्टर अछि नटराज, जकर लेखक अछि विद्यापति। दोसर चैप्टर अछि कचहरी, जकर लेखक अछि चंदा झा। तेसर चैप्टर अछि मिथिला वर्णन, जकर लेखक अछि सीताराम झा। चौथा चैप्टर अछि पापसी तामसी, जकर लेखक अछि सुरेंद्र झा। पाँचवा चैप्टर अछि गोठि बिछनी, जकर लेखक अछि वैद्यनाथ मिश्र। छठा चैप्टर अछि नारी, जकर लेखक अछि हंसराज। सातवां चैप्टर अछि जही गामे, जकर लेखक अछि कुलानंद मिश्र। आठवां चैप्टर अहाँके अछि आजुक संदर्भमे भानुके श्रद्धांजलि, जकर लेखक अछि राम भरोस कापड़ी। नौमा चैप्टर अछि महगीक मारि, जकर लेखक अछि डॉक्टर रमन झा। दसमा चैप्टर अछि विश्व बनल अशांत, जकर लेखक अछि डॉक्टर मंजर सुलेमान। ई छल अहाँके गद्य खंडक आओर पद खंडक लेखक के आओर अध्याय के नाम। आशा करै छी अहाँ सबके ई वीडियो अच्छा लागल होत। आओर अहाँ सब अगर एहि चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कर लू आओर बेल आइकनके दबेनाइ तऽ नहिए भूलबै, ताकि एहि चैनल पर मैथिलीके वीडियो अपलोड होतै तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच जेतै। तऽ चलू आइके लेल एतबे, धन्यवाद, जय मिथिला।